टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड्ड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड्ड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब पहिल तिमुथियुसक पोथी तकर 2 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। एहिठाम जे विषय वस्तु बनि कऽ आबैत अछि ओ थिक सार्वजनिक प्रार्थना। सार्वजनिक प्रार्थना सब लोकक लेल प्रार्थना करबासँ मतलब अछि। ई प्रार्थना सर्व साधारणक लेल अछि जे बहुत बेर बड आवश्यक तथ्य बनि कऽ सन्मुखमे आबैत अछि। आब हम सबसँ पहिने ई आदेश दैत छी जे विनती, प्रार्थना आ निवेदन आर धन्यवाद सब मनुखक लेल कयल जाइक। राजा सभक और समस्त ऊँच पद पर आसीन लोकक लेल कयल जाइक, जाहिसँ हम शांति और सुख चैनक साथ संपूर्ण भक्ति और गंभीरतासँ जिंदगी बिताबी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमोथीसक पोथी 2 अध्याय आ तकर 1 और 2 पद में देखै छी। संत पौलुस कहै छथि जे मसीह सब अर्थात जतेक प्रभु यीशु मसीह पर विश्वास करऽवला लोक छथि ओहि समस्त लोकक लेल प्रार्थना कयल जाइक। जे सब ऊँच पद पर आसीन छथि प्रभु हुनका बड ऊँच पद पर बसेने छथिन अर्थात प्रभु यीशु मसीह हुनका बड ऊँच पद पर बैसेने छथि। तहन प्रभुक आदर कयल जायक आर हुनका लेल प्रार्थना कयल जायक। जतेक उच्च अधिकारी सब छथि, प्रभु हुनका ओतऽ लऽ जा कऽ बैसेने छथिन। आवश्यकता अछि जे हमरा सब गोटे मिल कऽ हुनका लेल प्रार्थना करियैक। एहिठाम सार्वजनिक प्रार्थनाक बात चलि रहल अछि। प्रार्थना करबाक मतलब इएह भेलैक कि प्रभुक उपस्थितिमे आबि कऽ प्रभुक संगे गपशप करनाइ, प्रभुक अपना विषयमे बतौनाइ, अहाँक जे मनक बात अइ से प्रभुके कहनाइ। कोनो राष्ट्रक घटना लियौक, जँ राष्ट्रक लोक अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करैत तऽ राष्ट्र जरूर आगाँ बढ़तैक आ जँ राष्ट्रक लेल लोक प्रार्थना नहि करतथि तऽ राष्ट्र कहियो आगाँ नहि बढ़तैक। आ राष्ट्रक लेल आवश्यकता अछि जे प्रार्थना करू। ओ बड महान काज अछि जे मनुखक ओ बताबैत छथिन से नहि, ओ सतत अपन राजक लेल प्रार्थना करताह आ सब राजाक लेल प्रार्थना सेहो करबाक आवश्यकता अछि। संत पौलुस कहैत छथि जे जौं सरकार खराबे अछि तऽ रहऽ दियौक, मुदा प्रार्थना करबाक आवश्यकता सरकारोक लेल अछि। मानि लियौ सरकार कोनो कारणे भ्रष्ट भऽ गेल अछि तऽ हुअ दियौक, अहाँ भ्रष्ट सरकारक लेल सेहो प्रार्थना करियौ कि हे प्रभु, एहि सरकारके नीक कऽ दियौक। अहाँक प्रार्थना परमेश्वर सुनताह। एकटा सार्वजनिक प्रार्थनाके विषयके हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ। अर्थात सब ठाम विनम्र भऽ कऽ प्रभुक सन्मुखमे जेबाक अछि, कोनो बातक लेल घमण्ड नहि करबाक अछि जे हमरा सब बड नीक लोक छी, हमरा सब बड विनम्र लोक छी, सेहो देखेबाक आवश्यकता नहि अछि। संत पौलुस बाजि रहल छथि कि अहू तरहक विषयके लऽ कऽ प्रार्थना करबाक बड आवश्यकता भऽ जाइत अछि। जहन लोक प्रार्थना करैत छथि तहन प्रार्थनाक आवश्यकता बढ़ि जाइत अछि। एहि बातक अनुभव अहाँमे सँ बहुत लोक हमरा एहिठाम प्रार्थना लिख कऽ बतौने छथि कि प्रार्थनाक आवश्यकता हमरो सभक जिनगीमे अछि। प्रार्थनाक बिनु केओ एहि बातक सीख नहि सकैत छथि। ई हमर उद्धारकर्ता परमेश्वरक नीक लागैत छनि आर ओ बात हुनका प्रिय सेहो जानि पड़ैत छनि। ओ ई चाहैत छथि जे सब मनुखक उद्धार हुएक आर ओ सत्यक बड नीक सँ चिन्ह जैक। एहि बातक हमरा लोकनि पहिल तिमोथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 3 पद सँ लऽ कऽ 4 पद मे देखैत छी। ई एक दोसर कारण अछि जे ओ अपन बातक बता रहल छथि कि प्रभुक आर हुनक महिमाक लोक चिन्हैक ई कोनाक चिन्ताह जँ हुनक मोन प्रार्थना मे तल्लीन नहि रहतीक। जँ अहाँ प्रार्थनामे लौलीन नहि रहब, एहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ कि प्रार्थनाक आवश्यकता मनुख जातिक जिनगीमे किएक पड़ैत छनि। पहिल तिमुथियुसक पोथी 2 अध्याय तकर 5 पद एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि। ई हमरा सभक सेहो चिन्ता करबाक अछि जे प्रार्थना करनाइ कतेक जरूरी अछि। परमेश्वर तऽ एके छथि आर परमेश्वर आ मनुखक बीचमे एके मध्यस्थ छथि, अर्थात मसीह यीशुक, जे मनुख छथि। एहिठाम ओ बता रहल छथिन कि प्रभु आर मनुखक बीचमे एकेटा मध्यस्थ छथि, अर्थात मसीह यीशु, जे मनुख छथि। एहिठाम ओ प्रभु यीशु मसीहके 100% मनुखक रूपमे देखौने छथि, जे पिता आ मनुखक बीचमे एकटा मध्यस्थके रूपमे काज कऽ रहल छथिन। एहिठाम हमरा सब अहू बातक अनुभव करैत छी जे प्रभु यीशु मसीह ततेक स्वयंके कमजोर कऽ देलनि, ततेक स्वयंके शून्य कऽ देलनि कि ओ मनुख जातिक लेल सब किछु करबाक लेल तैयार छथि जाहिसँ मनुख जाति उद्धार पाबैक। किएक तऽ परमेश्वर असगरे छथि। रोमी सब बहुत परमेश्वरक आराधना करैत छलाह आ आजुक युग लोग बहुत रीतिसँ बहुत तरहक परमेश्वरक आराधना करैत छथि। लोक दऽ रहल छथि जे बहुत बातक लेल केओ अपना आपके आरामक लेल दऽ रहल छलाह आर केओ अपना आपके अनेरे दऽ रहल रहथि। आजुक युगमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि लोक अपनाके बढ़ेबाक लेल आ दोसराके घटेबाक लेल काज कऽ रहल छथिन जे उचित गप कहियो नहि लागैत अछि। हमरा सभक एकटा मध्यस्थताक आवश्यकता अछि। हमरा सभक बीचमे मध्यस्थता करऽवला प्रभु यीशु मसीह थिकाह। अर्थात परमेश्वरक एकलौता पुत प्रभु यीशु मसीह। हमरा सभक लेल एकटा महापुरोहितक आवश्यकता अछि। हमरा सभक एकटा महापुरोहित देवल गेल छथि, ओ महापुरोहित थिकाह प्रभु यीशु मसीह। हमर मित्रवर, हमरा सभक एकटा मध्यस्थता करऽवला देवल गेलाह, ओ थिकाह प्रभु यीशु मसीह। ई दोसर गपमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि बातक मनुखके बतौलनि कि जँ अहाँ सब प्रार्थनामे तल्लीन रहब, जँ सम्पूर्ण कलीसिया प्रार्थना करऽवाली कलीसिया भऽ जेती तऽ कलीसियाके उद्धार भऽ जेतनि। कलीसिया शब्दके स्त्रीके रूपमे सम्बोधन कयल गेल अछि। किएक तऽ पवित्र पोथीक अनुसार कलीसिया मसीह के दुल्हिन के रूप में देखल गेल अछि। किएक तऽ जेना कि दुल्हिन अपन दुल्हाक लेल सजि कऽ तैयार रहैत अछि, एहि तरह कलीसियाक अपन दुल्हाक लेल अर्थात अपन यीशुक लेल सजि कऽ रहबाक अछि। किएक तऽ जहन मसीहक आगमन भऽ जेतैक आ कलीसियाक एहिठामसँ उठाओल जेतैक तऽ ई कोना कऽ हैत जँ कलीसिया सजले नहि रहतैक? ओ अपन बातक एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। एहिठाम सजनाइ वाही आवरणसँ नहि, मुदा एहिठाम सजनाइ आन्तरिक आवरणसँ अछि, अर्थात हृदयसँ पवित्र रहनाइ, एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करनाइ, एक दोसर गोटेक लेल नेह रखनाइ, आर मसीहक आज्ञा माननाइ आ प्रभुक स्मरणार्थ रोटी तोड़नाइ। ई सभटा काज कलीसिया कऽ रहल अछि आ एहि सभमे सँ बेसी अछि, सभसँ ऊपर अछि विश्वास। ओ अपन बातक बड स्पष्ट एहिठाम कऽ दैत छथि। ओ अपन बातक कहावत रूपेँ नहि, मुदा स्पष्ट रूपेँ स्पष्ट कऽ दैत छथि। यशायाह प्रभुक विषयमे लिख रहल छथि जे ओ कतेक महान आ सर्वशक्तिमान थिकाह। यशायाहक पोथी तकर तिरसठम अध्याय आ तकर 9 पद। हुनक समस्त संकटमे ओ स्वयं सेहो उठा लेताह और हुनक सन्मुख रहऽवला दूत ने हुनक उद्धार कयलथि। प्रेम और कोमलतासँ ओ अपना हुनका छोड़लथि, ओ हुनका उठौलथि आ प्राचीन कालसँ सर्वदा हुनका ढोने फिरलाह। बहुत विद्वान सब कहैत छथि जे एहि बातक बड्ड चमत्कारिक अद्भुत रीतिसँ बताओल गेल अछि आ बतेबाक आवश्यकता अछि एहि पदके, किएक तऽ परमेश्वर अपन लोकक सर्वदा ढोने चलैत छथि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि हमर धियापुता थिकाह, हुनक धियापुताक काज ओ कऽ रहल छथि। दोसर शब्दमे, परमेश्वर अहाँक नहि बिसरौताह, ई बात पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, ई बात परमेश्वरक वचन कहैत अछि, मुदा हमरा सब जे मनुख छी, हमरा सब परमेश्वरके बिसरा दैत छी। कोनो काज प्रभुसँ कहलहुँ अहाँक पूरा नहि भेल, अहाँ बड़ दुखी भऽ जाइ छी आ प्रभुके बिसरा दैत छी। मनुख भेलाक कारणे अहाँ दुखी भऽ सकलहुँ हेँ, मुदा अपन विश्वासमे कमजोर नहि रहू, किएक तऽ अहाँक विश्वास प्रभुक प्रेममे अहाँक बढ़ौताह और अहाँक जरूर मन पूर्ण हैत। हमरा सब जानैत छी जे परमेश्वर हुनका बड़ सहायता केने रहथि। इजरायलीके उजाड़ स्थानक बाटसँ लऽ कऽ हुनका सभक संगे रहथि। हमरा लोकनि जानैत छी कि इजरायली सब 40 बरख धरि उजाड़ स्थानक बाटमे रहथि आ ई 40 बरख धरि परमेश्वर इसरायलीके रक्षा करैत रहलाह। एहिठाम भावनात्मक तथ्य इएह थिक कि परमेश्वर मनुखके धीरज देबऽवला छथि, मनुखके शक्ति देबऽवला छथि, मनुखक संगे रहऽवला छथि। परमेश्वर ततेक स्वयंके छोट कऽ देलाह कि ओ मनुख बनि कऽ हमरा सभक बीचमे रहबाक लेल आबि गेलखिन, अर्थात प्रभु यीशु मसीहके रूपमे, आ एहि बातक सेहो साबित कऽ देलनि कि हम अहाँक उद्धारक बाट खोलबाक लेल अपन प्राण दऽ रहलहुँ हेँ। ओ अपन प्राण सूली पर दऽ कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि देखियौक हम अहाँसँ कतेक प्रेम राखैत छी। ई कोनो भावनात्मक प्रेम नहि छल, ई खाली काल्पनिक प्रेम नहि छल, ई कोनो किताबी प्रेम नहि छल, ई प्रेम वास्तविक प्रेम छल। प्रभु यीशु मसीह वस्तुतः वास्तविक रूपेँ अहाँसँ प्रेम करैत छथि, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। वस्तुतः इएह बात एहिठाम हमरा लोकनि झलकैत वा होइत देखैत छी। सार्वजनिक तथ्य इएह थिक, ओ अहाँक संगे बड दयावान छथि। एक बेर आर सुनियौक, सार्वजनिक तथ्य आ सत्य इएह थिक कि ओ मनुखक संगे बड दयावान छथि। अहाँ सुनि रहलहुँ हेँ, ओ अहूँक संगे बड बड दयावान छथि। ओ अहाँक नहि बिसरौताह आ अहाँक आदर ओ करताह जँ अहाँ हुनक आदर करबै। परमेश्वर अहाँक आदर करबाक लेल तैयार छथि। ओ दयालु प्रभु अहाँक अपना गोदीमे बैसेबाक लेल तैयार छथि। हँ, जँ अहाँ हुनक धिया-पुता बनबनि तहने, अन्यथा नहि हैत। गाथाक ओ बड प्रगट कऽ रहल छथि, स्पष्ट कऽ रहल छथि। एहिठाम संत पौलुस तीमुथियुसके समझा रहल छथिन कि अहाँक बीचमे, अर्थात मनुख जातिक बीचमे आर ईश्वरक बीचमे, स्वर्ग आ धरतीके बीचमे बिचमानीक काज प्रभु यीशु मसीह कऽ रहल छथि। ओ सीढ़ी बनि कऽ एहिठाम आयल छथि। प्रभु यीशु रूपी सीढ़ी पर चढ़ि कऽ अहाँ स्वर्ग धाम में प्रवेश कऽ सकलहुँ हेँ, उद्धार के घर में जा सकलहुँ हेँ। बिचमान बड मजबूत छथि, बिचमान बड दयालु छथि, बिचमान बड शक्तिमान छथि। बिचमान कोनो अधलाह मनुख अहाँ जकाँ वा हमरा जकाँ नहि छथिन। ओ तऽ स्वयं पिता के पूत थिकाह। दोसर गप में ओ स्वयं पिता थिकाह जे अपन पूत से एतेक प्रेम करैत छलाह जे मनुख बनि कऽ आबि गेलखिन। किएक तऽ ओ कहलनि प्रभु यीशु मसीह, बाट आ सत्य आ जिनगी हमही थिकहुँ हेँ। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि ओ के थिकाह, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक कुलुसियोक पोथीमे सेहो देखैत छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं प्रभु थिकाह। एसायाक पोथीमे सेहो एहि बातक सिद्धीकरण होइत हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह प्रभु सतमे छथि। मध्यस्थता करऽवला प्रभु स्वयंके छोट कऽ देलनि, स्वयंके शून्य कऽ देलनि, हमरा वा अहाँके लेल पापी ओ सेहो बनि गेलाह, किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि पापक दण्ड मृत्यु अछि। ओ कोनो पाप नहि कयने छलाह, मुदा हमर और अहाँक पाप अपना ऊपर उठा कऽ सम्पूर्ण मनुख जातिक पापक अपना ऊपर लऽ कऽ ओ सूली पर चढ़ि गेलाह पापी बनि कऽ। पतरस एहि बातक घोषणा धार्मिक अगुआ सभक सन्मुखमे कयने रहथि। प्रेरितक काज नामक पोथी, जे पवित्र पोथी बाइबलक एकटा महान पोथी अछि, ओतऽ अहाँ देख सकैत छी। प्रेरितक काजक पोथी तकर 4 अध्याय तकर 12 पद सेहो एहि बातक घोषणा करैत अछि कि एहि संसारक मे ऊपर आ स्वर्गक नीचे आर दोसर कोनो नाम नहि अछि जाहि नामक कारणे मनुख उद्धार पाबि सकैछ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ प्रेरितक पोथी तकर 4 अध्याय तकर 12 पदके। एहि धरतीक ऊपर आर स्वर्गक नीचाँमे आर दोसर कोनो नाम नहि देवल गेल जाहि नामसँ उद्धार पावल जाइक। धरतीक आ स्वर्गक नीचाँमे बस हुनके नाम छनि, अर्थात प्रभु यीशु मसीहक नाम। एकर मतलब इएह भेलै कि प्रभु यीशु मसीह स्वयं परमेश्वर थिकाह। अहूठाम एहि बातसँ सिद्ध होइत अछि। एहि बातक सिद्धिकरण एहिठाम संत पौलुस कऽ रहल छथि, किएक तऽ हुनका एहि बातक अनुभव भेलनि, एहि बातक ओ देखलनि, तेँ ओ एहि बातक गवाही दऽ रहल छथि। बहुत बेर अहाँके मौका भेटल हैत जे किछु बातक बुझी, किछु बातक बुझि कऽ लोकके बताबी, मुदा एहि तरहक अनुभव अहाँके नहि भेटल हैत कि अहाँ लोकके सत्यमे बताबी। मुदा संत पौलुसके एहि बातक अवसर भेटलनि आ प्रभु परमेश्वर हुनका एहि तरहक ज्ञान देलनि। मुदा अहाँक बिचमान अहाँसँ किछु मांग सेहो कऽ रहल छथि। ध्यान दियौक, अहाँक बिचमान अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँसँ किछु मांग सेहो कऽ रहल छथि। ओ सेंत मेंतमे जेना अहाँक उद्धार दऽ देने छथि, अर्थात जेना सेंत मेंत अनेरे जे अहाँक उद्धार भेटल अछि, बिनु कोनो दाम चुकौनहिए जे अहाँक उद्धार भेट गेल अछि, तकरा बदलामे प्रभु अहाँसँ किछु मांग कऽ रहल छथि। ओ थिक, ओ अहाँक प्रेम चाहैत छथि, ओ अहाँक आदर चाहैत छथि, ओ अहाँक सद्गुण चाहैत छथि। ओ देखैत छथिन कि हुनक धियापुता जे उद्धार पाबि चुकल छथि हुनकामे कतेक सद्गुण भेटल छनि वा हुनका जिनगीमे कतेक सद्गुण समाहित भऽ गेल छनि। ओ हमरा सबके परमेश्वरक नजीकीमे आनि सकैत छथि। ओ हमरा सबके एहि बातक पूरा कऽ सकैत छथि। ओ बड सहजतासँ अहाँक वा हमरा परमेश्वरक लऽ कऽ जा सकैत छथि। ओ परमेश्वर थिकाह आर मनुख सेहो थिकाह। एहिठाम हमरा सब प्रभु यीशु मसीह के विषय में गप कऽ रहल छी, कोनो अदना लोकक दिस नहि जा रहलहुँ हेँ। अब हमरा सब एहि बातक सेहो स्पष्टीकरण देखब कि प्रभु यीशु मसीह कहलनि। एहिठाम संत पौलुस तिमुथियुसक कलीसियाक लोकक अर्थात विशेष कऽ कऽ युवा तिमुथीके समझा रहल छथि कि जतऽ अहाँ जाकऽ प्रभुक सेवा कऽ रहलहुँ हेँ, जतऽ अहाँ रहिकऽ प्रभुक महिमाक विहंगमताक साथ देख रहलहुँ हेँ, ओतहि अहाँ रहू, किएक तऽ प्रभु अहाँक छुटकारा दऽ देने छथि। आब अहाँक काज अछि कि अहाँ अपन लोकक छुटकारा दियौक। ओ अपना आपके सम लोकक छुटकाराक लेल दाम दऽ देलनि, जाहिसँ हुनक गवाही ठीक कालमे देबल जाइक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी एहि बातक पहिल तिमोथीसक पोथी 2 अध्याय तकर 6 पदमे। एक बेर हमरा संगे देखियौक, ओ अपना आपके सभ लोकक छुटकाराक लेल दाम दऽ देलनि, जाहिसँ हुनक गवाही ठीक कालमे देबल जाइक। एहि बातक हम पढ़लहुँ एहिठाम पहिल तिमोथीसक पोथी तकर 2 अध्याय तकर 6 पदमे। एहिठाम दामक लेल यूनानी भाषामे एकटा शब्द आबैत अछि। ओहि शब्दक कहल जाइत अछि एंटीलोट्रियोन। एकर अर्थ होइत अछि छुटकाराक लेल दाम। प्रभु यीशु मसीह हमरा सभक छुटकाराक लेल दाम चुकौने छथि। हमरा सभक छुटकारा आवश्यकता छल। दोसर गपमे हमरा सबके अर्थात सम्पूर्ण मनुख जातिके छुटकाराक आवश्यकता रहनि। कोन बातसँ? तऽ पापसँ। तेँ प्रभु यीशु मसीहके मनुख जातिके छुटकाराक हेतु बड्ड पैघ दाम चुकाबऽ पड़लनि। ओ दाम चुका देने छथि। ई कतेक आनन्दक गप अछि कि दाम आबि कऽ केओ चुकौता से नहि, मुदा ओ आबि कऽ दाम चुका चुकने छथि। अहाँ बा हम तऽ पहिने हरायल भेड़ाक समान छलहुँ हेँ, अर्थात पापी छलहुँ हेँ, मुदा प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ ई काज कऽ देलनि। स्पष्टतामे अहाँ बाजि सकैत छी कि ओ अपन दाम चुका देलनि। जे दाम हमरा चुकयबाक रहैक, ओ स्वयं अपन शोणित बहा कऽ चुका देलनि। किएक तऽ प्रभु यीशु मसीहके मालूम छलनि कि कोनो मनुखक शोणित बहोलासँ मनुख जातिके उद्धार नहि हेतैक, मुदा प्रभुक शोणित अर्थात पवित्र शोणित जहन बहतैक तहने मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खुजतैक। आ उद्धारक द्वार ओ खोलि कऽ ई बातक सिद्ध कऽ देलनि कि देखियौ, अहाँक लेल उद्धारक द्वार खुजल अछि। स्पष्ट भए गेल हैत कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ वा हमरासँ कतेक नेह राखैत छथिन। हुनक नेह एहि बातसँ स्पष्ट होइत अछि। हम सत सत कहैत छी, झूठ नहि बाजि रहल छी, जे हम एहि उद्देश्यसँ सुसमाचारक प्रचारक प्रेरित वा दोसर जातिक लेल विश्वासक सत्यक उपदेशक ठहरावल गेल छी। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पहिल तिमोथीक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 7 पद में देख रहलहुँ हेँ। पौलुस कहैत छथि जे एहि उद्देश्यक पूरा करबाक हेतु, दोसर गप में पूरा करबाक लेल हम नियुक्त भेल छी। ओ शिक्षक आ प्रेरित नियुक्त भेल छलाह। उपदेशक अर्थात ओहि बातक बता रहल छलाह जे बात मनुख जातिके सुनबाक अछि। उपदेशक शब्दक लेल यूनानी भाषामे एकटा शब्द आबैत अछि, ओ शब्दक कहल जाइत अछि केरियोक्स, जे ओ अपना बातक अपना कथाक बड स्पष्टताक बाजैके जे हुनक उद्देश्य की छनि। एकर अर्थ इएह भेलैक। एहि शब्दके दोसर अर्थ होइत अछि कि प्रभु उद्धार छथि आ हुनक उद्धारक सुनेबाक लेल एकटा मनुखक एहिठाम अयबाक छनि। एहि बातक अहाँ पहिल तिमोथीसक पोथी 2 अध्याय तकर 7 पदमे हमरा संगे पढ़ि कऽ देखियौक। हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ, ध्यान दियौक। हम सत सत कहैत छी, झूठ नहि बाजि रहल छी, जे हम एहि उद्देश्यसँ सुसमाचारक प्रचारक, प्रेरित वा दोसर जातक लेल विश्वासक सत्यक उपदेशक ठहरावल गेल छी। एहिठाम ओ प्रभु यीशु मसीहक बड़ाई कऽ रहल छथि कि कोन उद्देश्यसँ प्रभु परमेश्वर प्रभु यीशु मसीह हुनका अपन प्रेरितक रूपमे नियुक्त कयने छलाह। अर्थात हुनका अपन नियुक्तिके दिन याद रहनि। जे सेवक छथि, जे प्रभु यीशु मसीहक सेवा कऽ रहल छथि, हुनका ई बात स्मरण रखबाक छनि सैद घड़ी रोज रोज, जे हुनका एहि बातक ऊपर ध्यान देबाक छनि कि हुनक नियुक्ति कोन कारणे भेल अछि, हुनक नियुक्ति कोन उद्देश्यसँ भेल अछि। अपन नियुक्तिके याद राखियौक। जे मनुख अपन नियुक्तिके याद नहि राखैत छथि, ओ मनुख प्रभुक सेवा नीक रीतिसँ नहि कऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, जाहि बातक तिमुथियुसके संत पौलुस बता रहल छथिन कि अहाँक नियुक्ति स्मरण करबाक अछि, किएक तऽ हम अपन नियुक्तिके रोग स्मरण करैत छी, नित दिन स्मरण करैत छी कि प्रभु यीशु मसीह हमरा किएक नियुक्त कयने छलाह। बाजल जा सकैछ जे हुनक योजनाक अनुसार, अर्थात पिताक योजनाक अनुसार, ओ सुसमाचारक प्रचारकक रूपमे नियुक्त कयल गेल छलाह आ एहि काजक ओ बड ईमानदारीके साथ, बड सत्यताक साथ निर्वाह कयलथि। निर्वाह अहूँके करबाक अछि, निर्वाह हमरो करबाक अछि। जँ प्रभु यीशु मसीह सुसमाचार अहाँके हाथमे अछि, अहाँके लगमे अछि, अहाँके मोनमे अछि, अहाँके मस्तिष्कमे अछि, तऽ अभी अहाँके काज भऽ जाइत अछि कि अहाँ अपन पड़ोसीके, अपन भाइ बन्धुके ई बताबियौक कि प्रभु यीशु मसीह अहाँके लेल सूली पर चढ़ल छलाह, अहाँके लेल अपन प्राण देलाह, अहाँके लेल ओ दाम चुकौने छथि, जाहिसँ अहाँके लेल उद्धारक द्वार खुजैके। उद्धारक द्वार खोलि कऽ अहाँक वा हमरा पिताक लग लऽ जेबाक लेल तैयार छथिन। ई बात बड़ सत्यक अछि। ई बात कोनो झूठ नहि अछि। ई बात कोनो काल्पनिक नहि अछि। ई बात कोनो किताबी बात नहि अछि। ई बात कोनो कहबी नहि अछि। ई बात कोनो पैघ संतक वाणी नहि अछि। ई बात स्वयं चराचर प्रभु जे जीवित परमेश्वर छथि हुनक छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।